बसतै? पुतोह कोनो सासे बसबै छै ने। तऽ सास की? नहि बसबै छै तऽ ओ घरवला जे आ ओहन सास छै के रानी बना, हम पुतोह के रानी बना के रखबै तब ने हमरो बुढ़ारी में पानी देतै। हाँ, से ई सोचे। दिन राति दिमागमे टेंशन होइत रहै, दिन राति टेंशन होइत रहै, दिन राति हर हमेशा। की मंगला, की हाल समाचार? ठीक है, अपन कह ना। अपनो ठीक है। की बात है, फुसुर फुसुर करैत रहली, कोन चीज के? की कहै छै यार, हमरा तऽ माथामे बुझी ओहिन छै दुनियाके टेंशन होइत रहै। तू तऽ ओहिन हमरा से छोट छै, तोर बियाह शादी भऽ गेलौ, दू दूटा बाल बच्चा भऽ गेलौ, आ साला अभी हम कुमार निठल्ला पड़ल छी। तोरा तऽ ओही कालमे हम कहले रहलियौ रे, बड़ भाईके चक्करमे मे न पड़, तो पहले तू अपन बियाह कर। औना बौना के चक्कर में पड़ के अपना बियाह कर। देखी, हमरा जौआ बेटा भेलै दूगो रे। हमर मायके नहि देखलीही फोटो? हमर देखा देलकै लड़की के, देखै छी? हाँ। बौना भैया के कते सुंदर बहु, पातर छितर गोर भूरा के मिललै हन। कनियो सेठ आँय? खाइ छै। एको रत्ती सेठ खाइ है? इतने गो छोट है कना, ओ कते 5 हाथ के लंबा है, आ तेकरा से बियाह करा देलकै। आ जहिया जेकरा जेकरा जे जे कुटुमारे में हमर फोटो देलकै, सब बुझे कि एकर लड़का के तऽ बियाह भऽ गेलै। ओ। लड़का तऽ बियाह भेल, लड़का दुत्ती है। दुत्ती कोई बियाह नहीं है। करे ला चाहे हमरा से। होबे करे जे सर समाज में कहैत होतौ जे सब दुत्ती है, जे दुत्ती है। हमरा चिंता से दिमाग हमर काज नहीं करे ला, टेंशन से की करू नहीं करू। सुन ना। हाँ। तोरा नजर में कोई लड़की उड़की हो तो देखी ना व्यवस्था, साली उली नहीं हो सायर हो? साली तऽ न हौ, लेकिन हमर जे ससुरार है न, हम्म गाँव थोड़ा बड़का है, ओहिमे देखबो। अरे तो देखी ने, बात कही ना, बड़ा हमरा बियाह करे ला मन छटपटाइत रहे हो। जा। उमर पर बियाह शादी हो तऽ नीक। देखै छी हाँ, उमर हाँ। कते भऽ गेलै। एकदम। आँय? हमरा सबके तऽ 2-3 साल के बड़ होबे। बड़े तू। छियै, 5 साल के बड़ छियौ। तब? तू हमरा से छोट छी जे तोरा दू दूटा धिया पुता धिया भेलै, पुता साला हम भेलै, हाँ। अभी देखै छी निठल्ला पड़ल छी, कुछ समझ में नहीं आवे। देख ना, बात कर ना। तऽ हम दुनू प्राणी ससुरार जा छियै आइ। आ जाइ छी ससुराल? हाँ। सुन ना दोस्त। हाँ। तऽ तू बात करिहे, ससुराल जइहे ना। हाँ। तऽ सास के या ससुर के कहिहे जे एकटा लड़की है तऽ बात करे ला, हमरा बियाह शादी करा दे के नहीं तो की करबी? अब तू तऽ जानबे करै छी कि हम अरे न कुमार दान छियै। दहेज देते ओनाहितो बियाह होते ना। मंदिरे में हम बियाह कऽ लेबै, कोई दिक्कत नहीं है। एकदम, हम बात करबो तऽ। हाँ, ठीक। भऽ गेलै, नहि गेलै छौड़ा अभी तक। कहलियै रौ नाश्ता कऽ ले तब जइहें, आ नहि ले बना कऽ रखने छियै, अखन तक नहि भेलै हन। की हाल समाचार? ठीक छै। ई ठीक छथि? हाँ, ठीके छी। तऽ कतऽ विदा भेलखिन हँ? दोकान पर जाइ छलियै। दोकान पर? अंगना मे तऽ एको रत्ती रहऽ के मने नहि करै छै। किया? देखियौ, बड़का छोरा के बियाह में तऽ केना केना की की तेला बेला भेलै, अहाँके बुझले यऽ कि कोनो हाँ। बात अहाँ से छिपाबै देखबे केलिए। छोटका छोरा के फोटो देखा के आ बड़का के कहुना कहुना माथा मूड़ी चढ़ा देलिए। हाँ। बियाह दान सब किछु बड़ बढ़िया भऽ गेलै, 3 साल हुआ वाला छै। आब धिया पुता नहि भेलै। जहिया लिखल होतै तहिया होतै कि नहि होतै की? हाँ, से तऽ भइए हेबे जेतै। करतै। आ मौगिया हमरा कहै छै छोटका के फोटो देखा के आ तू हमरा बड़का के बियाह करा ले ले, हमरा घरवाला के फोटो नहीं देखल, हमरा बियाह करा देले, आब हमरा धिया पुता नहीं होइया। सबके जोड़ चीज के अपने से दै छियै। छोरा 2 पैसा कमाइ छी तऽ ओहिमे 4 पैसा जोड़ के ओकरा देखबै छियै। जा ओहिसँ की तऽ। बसतै? पुतोह कोनो सासे बसबै छै ने। तऽ सास की? नहि बसबै छै तऽ ओ घरवला जे आ ओहन सास छै के रानी बना, हम पुतोह के रानी बना के रखबै तब ने हमरो बुढ़ारी में पानी देतै। हाँ, से ई सोचै छी, लेकिन हमरा सुख नहीं हुआ वाला ई छै। नहि देथिन तऽ के देतै ओकरा? आ ओतबे सेहो नहि, ने छै, छोटका से तऽ- छोरा आबै छै तऽ ओ नून में मिरचाई लगाबऽ लगै छै। ओकरा कहै छी रे समझाबी बुझाबी तऽ ओ कहै छै ठीके तऽ करै छौ, हमर फोटो देखा देली, आब हमरा छौड़ा मनसा हमरा गाँव जबार में कहैया कि जेकर बियाह नहीं होत, एकर बियाह तऽ भऽ गेल छी, ई तऽ दुत्ती छै, तैं हमर बियाह नहीं होइया। छोटका छौड़ा लड़ै छी हमरा से। हिनका से झगड़ा हाँ। करै छन? नहि नहि, एहन कहलियै नहि कोनो कि बात छै। जे जाइ छी दोकान पर आ उम्हरे की करबै, ओतऽ वाली काकी के कहबै कि जे अहाँके नैहरा मे कोनो लड़की उड़की तऽ बता, छोटको के छौड़ा के बियाह कइए दै छियै। तऽ आब जवान भेलखिन तऽ कहिया बियाह तऽ करथिन सब से दिन कहू। ढोला मारै छै कि हमर फोटो देखा के भैया के तऽ बियाह कऽ देलही, लेकिन हमर बियाह नहि भेल, आब बुझाइया हमर बियाह नहि होत। तऽ हुनको तकलीफ होइत हेतै ने जे फोटो देखेलखिन ने। हाँ। ताहि दुआरे ओहो एना बजै छै, तऽ हुनको बियाह कऽ देथिन, किया तऽ बियाह आ दान जे नहि बाजऽ के, जे नहि बाजऽ के से ओ मौगी बजैत रहै छै, हमरा धिया पुता नहि होइया, हमरा संगे सबके बियाह भेल तऽ धिया पुता भेलै, ई भेलै, ओ भेलै, आ हमरा किछु नहि भेल। जहिया लिखल होतै तहिया भइए जेतै की? ओ तऽ छेबे करै, केहन केहन तऽ कहलियै अहाँके नैहरा मे होइ कोनो छै तऽ। लड़की चाहे बहिन होता है तऽ कहू ने, छोटको के बियाह कऽ दैती अपना जीता जिंदगी मे। देखथुन, अखन नहि हम देखने छियै, लेकिन जब हमरा नजर पर औतै ने लड़का लड़की, तऽ कतेक रहै छै एहन कुमार से पहिले कहत, तऽ कोइ चर्चा तर्चा चलेतै ने तऽ तहन हिनका कहबनि जे एना एना दीदी छै से को कऽ लथु अपना बियाह। जीता जिंदगी में कर, खाली छोटका छोरा के माथा मोरी चढ़ जाओ, बियाह भऽ जाओ, आ दोसर में की बड़का के देह से एगो धिया पुता भऽ जाओ, हम समझबै हमरा जिंदगी के सब सुख भेट गेल। कनिया नहि तऽ जीना हराम केने जाइ छी, बाद में आयब। ठीक छै, जाउ, तऽ हमहूँ जाइ छियै देख।